आउ अहाँ सबके प्रबोधन I S क्लासमे स्वागत अछि। अहाँ सब यू पी एस सी तैयारी कऽ रहल छी, 2027-28मे देबऽके लेल सोचि रहल छी, तऽ एक बेर मैथिलीके अजमाके देखियौ। अंकदायी सब्जेक्ट छै, सिलेबस लिमिटेड समयमे पूरा भऽ जाइ छै, जी एस वगैरह पढ़ऽके लेल भरपूर समय दै छै ई सब्जेक्ट। अहाँ सबके शिकायत रहै छलै कि डेमो स्वरूप किछु वीडियो नहि रहै छै, तऽ हम 2027 वला जे कोर्स छै ओहिमे से 8-9 टा अहाँके डेमो स्वरूप वीडियो डालल छै, जाहिमे लिखऽके लेल सिखायल गेल छै। अहाँ ओतबेसँ अहाँ पारंगत तऽ नहि भऽ जायब, अहाँ क्रमबद्धतामे 15 दिन 20 दिन अगर जँ पढ़ैत रहि जेबै, हम लिखबै छियै, लिखैत रहि जेबै तऽ अहाँ शब्दसँ रूबरू होइत जेबै आओर अहाँ लिखऽ लगबै, लिखऽमे दिक्कत नहि हैत, एहि बातके अहाँ भरोसा करू। एहिके बाद जे छै ने सब्जेक्ट मैटर की छै, के कोना समझऽके छै, सिलेबसके डिस्कशन छै। एहिके बाद 2टा चैप्टरके सेहो पढ़ायल गेल छै। एहिके बाद तत्पश्चात जे छै ने ओकर प्रीवियस ईयरमे पूछल गेल प्रश्नके सेहो ओहिठाम जिक्र कयल गेल छै। तऽ तमाम चीज जे छै ने अहाँके डेमो स्वरूप देल गेल अछि, अहाँ ओकरा देखू, निर्णय करू, आउ प्रबोधन I S सँ जुड़ि जाउ। अखन लाइव क्लास चलि रहल छै। अखन जे छै ने शुरुआतमे किछु फीके कम राखल गेल छलै, 11,000 फीस छै एखन। ई सुविधा अहाँके 2 जून धरि उपलब्ध रहत। 2 जूनके बाद जे छै ने ई फीस बढ़ि कऽ पुनः 16,000 भऽ जेतै। तैँ एहि सुविधाके अगर लाभ उठाबऽ चाहै छी तऽ आबि जाउ, जुड़ि जाउ प्रबोधन I S सँ आ लाइव क्लासमे अहाँ सङ्ग सङ्ग टेस्ट वगैरह सब सुविधा रहै छै, मेटेरियल वगैरहके कोनो दिक्कत नहि छै, सब चीज अहाँके उपलब्ध भऽ जायत, कतहु अहाँके जाइके नहि छै। प्रबोधन I S प्लेटफॉर्मपर यू पी एस सी के लेल सम्पूर्ण जे छै ने class, material, study material, test सब चीज जे छै ने उपलब्ध छै, अहाँके भेटत। तऽ आउ जुड़ू। जय मैथिली, जय मिथिला।